सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज 12वें दिन की बाल बसंत की कथा मैथिली में सुनते हैं। एक ब्राह्मण के 7 गोट बेटा छलनि। छोटकी पुतोहु गरीब घर के रहथिन, ते हेतु हुनकर सासु हुनका नहि मानैत छलथिन आ नीक नीक वस्तु खाय लेल नहि दैत छलथिन। जखन छोटकी पुतोहु गर्भवती भेलखिन तऽ हुनका नीक नीक वस्तु खयबाक मन होय लागल, मुदा सासु सेहन्ता के कोनो वस्तु खाय नहि देथिन। एक दिन ओ हारि कऽ अपन स्वामी के कहलखिन जे हमरा खीर पूरी खयबाक मन होइत अछि। हुनकर स्वामी अपन माय के कहलखिन जे हम खेत जाइत छी, हमरा लेल आइ खीर पूरी बना कऽ कनिया हाथे पठा देब। माय परम संदेही रहथिन, ते हेतु ओ कनिया के जीभ पर किछु लिखि देलखिन आ कहलखिन जाबत धरि अहाँ खेत से नहि आयब ताबत धरि जीह पर ई लिखल रहबाक चाही। तखन खीर पूरी लऽ कऽ कनिया खेत पर पठौलथिन। कनिया खीर पूरी लऽ खेत पर पहुँचली। आधा हुनकर बर खेलखिन आ आधा कनिया के खाय लेल कहलखिन। तऽ कनिया कहलखिन हम कोना खायब, अहाँके माय परम संदेही छथिन, ओ हमरा जीभ पर किछु लिखि देने छथिन, खेलासँ ओ मिटा जायत। तऽ बड़ फुजती करती। बड़ कहलखिन खीर पूरी के कतहु नुका कऽ राखि लिअ, जखन माय अहाँके जीभ देखि लेत तकर बाद आबि कऽ खाय लेब। कनिया एकटा पीपरक गाछक दोदरी मे ओहि खीर पूरी के नुका कऽ राखि देलखिन। हुनकर सासु हुनकर जीह देखलनि। तखन कनिया कोनो लाथे खीर पूरी के गाछ के धोधरी मे ताके लगली। ओ धोधरी मे एक बिहरी छलैक, ओहि मे एक नागिन रहैत छलैक। ओहो नागिन गर्भवती रहल। ओ सबटा खीर पूरी के खाय गेलखिन। कनिया के बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्न के बादो खीर पूरी खायबाक हुनकर इच्छा नहि पूरल। खीर पूरी हुनका भाग्य में नहि छलनि। ओ खीर पूरी के चारो कात ताकय लगली आ बाजय लगली, आशा भेल निराश, झांझर भेल पलाश, जे मोरा खैलनि खिरिया पुरिया, तिनको पूरे आस। किछु दिन बाद दूटा बच्चा ओहि नागिन के भेलक। जाहि बाद में ब्राह्मणिक खेत छलनि ताहि बाद में नागिनिक दोनों पौआ खेलैत छलक। एक दिन ओहि पौआ के चरबाह सब मारय दौड़ल। पौआ भागि कऽ ब्राह्मणी लग चलि गेल। हुनका बड़ दया लगलनि। ओ झट दऽ ओकरा पथिया सँ झाँपि देलखिन। चरबाह सब आबि कनिया के पुछलनि जे 2टा पौआ साँप के देखलिए छली? तऽ ओ उत्तर देलनि जे एम्हर तऽ नहि आयल अछि। जखन ओ सब चल गेल तखन पथिया उघारि देलखिन। दुनू पौआ चल गेल। घर जाय दुनू पौआ अपन माय से कहलक जे एकटा ब्राह्मणी हमर लोकनि के आइ रक्षा कयलक, नहि तऽ चरबाह सब खेहारि कऽ हमरा दुनू गोटा के मारि देत। एक पौआ के नाम बाल आ दोसर पौआ के नाम बसंत रहैक। माय ओकरा कहलक जे ई बात के मन रखी हे, जे तोहर उपकार करौक तकर तूहो सब उपकार करी हे। दुनू पौआ दोसर दिन पुनः ओहि बाध में खेलाय लागल। कनिया अपन खेत पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देखि पौआ बाजल, हमरा लोकनि बासुकी नागक बेटा अछि। काल्हि हमरा दुनू भाइक प्राणक रक्षा कयलहुँ, ते हेतु हम सब प्रसन्न छी। जे वरदान मांगक रहे से मांगू। कनिया कहलखिन, हमरा नैहरक आस होइ छै, से वरदान देल जाय कि हम नैहर जाउ। दोसर दिन मनुष्य रूप धारण के दुनू भाई कनिया के ओतय पहुँचला। ओतय कनिया के सासु भैंसुर आ बर से कहलथिन, हम दुनू कनिया के भाई छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर दुरागमन के बाद भेल। एतय सँ अहाँ सब हमरा सबके नहि चिन्है छी। हम अपन बहिन के विदागरी कराबा के लेल आयल अछि, कृपा विदागरी कय देल जाउ। कनिया के मन आ दुनू भाई के हट देखि विदागरी कय देल गेल। थोड़ेक देर दूर गेला के बाद एक पैघ बिहरी भेटल। ओहि बिहरी में तीनू गोटे प्रवेश कयलनि। ओहि बिहरी से निकलला के बाद कनिया के नीक कोठा सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्यक रूप धरि धय मनुष्यक रूप धय कनिया के स्वागत कयलनि। ओ सुख सँ ओतय रहय लगलीह। कनिया सँ वासुकिनी कहलनि, सुहासिन केर काज छैक जे ओ इजोत कयने रहय। तें हेतु अहाँ प्रतिदिन साँझ मे दियठि पर दीप जराउ। अहाँ आराम सँ रहू आ खाउ-खेलाउ। कनिया नित्य संध्या काल दीप लेसि दियठि पर राखि देथि। ओ जकरा दियठि बूझि कय दीप राखथि, से वासुकी नागक फन छल। साँझ कय वासुकी नाग चकरी मारि बैसथि आ फन केँ ऊपर कय लेथि। ओ ओकरे दियठि बूझि दीप राखय लागल। दीप गरम भय गेला सँ वासुकी नागक फन पाकय लागनि। किछु दिन तँ सुहासिन बूझि ओ एहि कष्ट केँ सहलखिन। जखन ओ कष्ट असह्य भय गेलनि तँ वासुकिनी सँ कहलखिन, ई मनुष्य सब दिन हमर चानि केँ झरकबैत अछि। सौंसे चानि मे हमरा फोंका भय गेल अछि। आब हमरा सहन नहि होइत अछि। हम आब एकरा डसि लेब। बासुकिनी विनती करैत कहलखिन, सुहासिनक सुख साधारण नहि छैक। जखनहि ओकर जन्म होइत छैक तखनहि सँ बापक चानि तबय लागैत छैक। केहन एकर स्वभाव हेतै, घर-बर केहन हेतै, कोना ई अनचिन्हारक संग समय काटत, सासुर मे ई यश देत कि अयश, ओतय एकरा सुख होयतै कि दुख, एहि सभक चिन्ता सँ बेटी के बाप के चानि सतत गरम रहैत छै। एतय अपने एकरा दू नहि करियौक, नहि तँ हमरा बड़ अयश होयत। हम एकरा एतय सँ काल्हि विदा कय दैत छी। सासुर गेला के बाद जे फुराय से करब। दोसर दिन बासुकिनी नुआ, लहठी, गहना, गुड़िया दऽ जेना बेटी के बिदागरी मे ओरियान होइत छै, कय कनिया के बाल बसंतक संग विदा कय देलखिन। जाइत काल बासुकिनी कनिया से कहलखिन जे सासुर मे राति कऽ सुतय काल ई मंत्र पढ़ि लेल करब, तखन सुतब। दीप दिपहरा जागू हरा मोती मानिक करू घरा, नाग बढ़तु नागिन बढ़तु पाँचो बहिन बिसहरा बढ़तु बाल बसंत भैया बढ़तु दाढ़ी खोड़ी मौसी बढ़तु आशा बड़ी पीसी बढ़तु सोना मोना मामा बढ़तु। राही शब्द लय सूती काशा शब्द लय उठी, होइत प्रात सोना कटोरा मे दूध भात खाइ, साँझ सूती प्रातः उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि विष्णुक छाछल बाट, भाग रे भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताहि बाटे औता ईश्वर महादेवा पड़य गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक आस्तिक। बासुकी किछु दिनक बाद ओहि कन्या के डसबाक लेल गेलाह। कन्या सब राति सुतबा सँ पहिने बासुकिनी देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनिकय बासुकी नाग केँ डसबाक साहस नहि होनि। ओ घुरिकय चल जाथि। 3 दिन धरि जखन मौका नहि लगलनि, सब राति कनियाँ मंत्रक जप कय लैत छलीह। तखन चारिम दिन तमसाकय बासुकी नाग हुनकर सासु केँ डसि लेलनि आ द्वारि पर 3 बेर अपन नांगड़ि पटकि वापस चल गेलाह। कनियाँक घर सोना चाँदी और अन्य कीमती वस्तु सब से भरि गेल। ओ सुख सँ रहय लगली। एकर दोसर कथा गोसाउनिक कथा दोसरा भाग मे छै। धन्यवाद।